बाबू यही चानन के बात की कहू, बाबू यही माला के बात की कहू। पूजा के 500, शादी के 2500, पूजा के 500, शादी के 2500, मुरन के 5000 फीस लै छी। पापी पेट लेल सब करै छी, पापी पेट लेल सब करै छी। बाबूजी हमर पंडीजी छलखुन, आब ओ मरि गेलखुन तऽ ओकर पदवी हम लऽ लेलियै आ हमही जजमानी अपन करै छियै, हमही जजमानी करै छियै आ हमही पूजा पाठ करबाबै छियै जजमान सबके ओतऽ जा जाके। आब की करियै, बाबूवला पदवी तऽ लैए पड़तै, जे खानदानसँ चलैत एलै हन परम्परा ओहिके तऽ निभाबिए पड़तै। ताहि दुआरे हम निभा रहल छियै, ताहि दुआरे निभा रहल छियै। पंडीजी के 5 दिन से इंतजार हम कर रहल छी, से ई भेट नहि रहल यऽ। आ भेटत तऽ हम ओकरा एते ने हम बेइज्जती करबै तऽ फेर कथी लए है, ककरो भाई के ठकि लेतै। हम देने छी भाई के 2500 रुपया देने छी विवाह करै लए, आ से ने एखन तक करबेलक हन है। आ ओकरे इंतजारमे देख रहल छियै, आ पकड़ा गेलै नहि हम टांग हाथ छोड़ा देलहुँ तऽ फेर कथी लए है। जे नहि जानै छै भाई के उसलाइयो हम जानै छी। राम जैसे पूछे जनकपुरी के नारी, बता द बाबुआ राम। अरे तुरी के पंडीजी के जा रहल छै, मखरा छोड़बै नहि हम अखन। बत के पंडीजी पंडीजी करै छै? ठकावा अरे बा, पंडीजी। ई त झुनलालबा है। इएह सब होइ छै यौ। है। 2500 रुपया देने छी विवाह करबेला से, करेलिए भाई कि नहि यौ? नहि तऽ छोड़ब नहि, नहि हम गैर फाड़ि देब फेर कथी लए। भागू ने, कतऽ भागि रहल छी अखन यौ? अरे तोरी बहिनी, एकरे चलते ई रास्ता हम छोड़ने छलहुँ, आ तैयो सरवा ई कहाँ से ने कहाँ से ई पछोड़ धोलक। एना कर छी, एम्हरे घुसि जाइ छी। अरे सरवा कमर घुसि गेल से नहि कहे। अच्छा भाग बेटा भाग तू, मैं तो छोड़बौ नहि। ये नहि तऽ पाइ देलियौ हन, नहि तऽ ओसभ लाइयो जानै छौ रे। नहि हम पानि देलियौ तऽ फेर कथी लए, खाली धरा जो, जो तू बेटा जो तू। ठीक छै तोरा बतियेबौ हम, अखन तू भागि गेल रे। घर पर जाके हम बेइज्जती केलहुँ तऽ फेर कथी लए, ई की बुझि रहल यऽ? भरि गाँव में पंडित जी के देखलियै, मगर चुनालाल लखन पंडित जी कतौ नहि देखलियै। पंडिताइन छियै, कहाँ गेल पंडित जी? पंडित जी कहाँ गेल? अरे हाँ? जजमान, कतौ है पंडित जी? हाँ? की बात छै, किया एते हड़बड़ायल अहाँ एलहुँ हन? हड़बड़ायल हम एलियै, 5000 रुपया हमर पंडित जी ठकि लेले। 5000 रुपया, एगो दूगो रुपया लोक तऽ की से की कऽ दे, 5-5 हजार रुपया मन है तऽ छोड़ि देबै? हाँ? जजमान, केहन बात बजै छियै अहाँ? हमर पंडित जी एना माय करे गे नहि माय। सकै छथि। एना केना नहि करत? अरे हमर पंडित जी ठकर नहि छथि। एक नंबर के ठकहर है पंडित जी। पंडितान अहाँ कहै छै बड़ा भले आदमी छै, आँय? हम पुछलियै पंडित जी यौ हमरा पूजा कराबे के बता दिअ कोन कोन सामान होतै खरीदा के। हमरा कहलक 5000 रुपया हमरा दे दे, सबटा सामान हम खरीद के ले ले आयब। आँय? अहाँ खाली नहा सोना के पूजा पर बैठल रहू। आ 1 महीना से हम पंडित जी के खोजि रहल छी आ पंडित जी नहि भेट रहल है। अब अहाँ कहियौ जे ओकरा की करे हम पंडित जी के? आँय? जजमान देखियौ, अहाँ के कोई भूल भेल होत। हमर पंडित जी एहन नहि छथि, आज तक केकरो नहि ठकलखिन, 1 रुपया जे केकरो बिना मतलब के खेलखिन नहि। अहाँ कहै छी 5000 रुपया बात जेन्ने जा छै तेन्ने लोग सब कहे है हमर पंडित जी ठक लेलक तऽ हमर पंडित जी ठक लेलक। अहाँ कहै छै ठकबे नहि के, पूरा गांव के लोग के हरोरो मचेने है पंडित जी, जकरा जे चीज बाबूजी सच ठक लिअ भैया। आँय? अच्छा अच्छा, अहाँ ओते हड़बड़ाउ नहि, ओते घबराउ नहि। पंडित जी आबै छथि तऽ हुनका से हम पूछै छी। पंडित जी बाप के हलुआ या के छोड़ो है, ओकरा रबालत रबालत के गाछी टप के भागि गेल हन। हमरा देखने एक दफा बेमार या पंडित जी। जजमान अहाँ के की भेल, अहाँ के कोन दिक्कत या, अहाँ के की केलखिन पंडित जी? कोन दिक्कत या हमरा? 2500 रुपया देने छलियै विवाह करबै ले, 6 महीना भऽ गेलै अखन तक ने विवाह हमरा करेलक। अहाँ अपन शादी करबै ले 2500 रुपया पंडित जी के देने छलियै? हाँ, 6 महीना से हमरा दौड़ा रहल ये। अहाँ के शादी अखन तक नहि करबेलखिन? नहि करबेलक हन। हमरा पंडित जी कहने छलै 2500 रुपया दऽ दियौ हमरा दक्षिणा, आ से नहि एखन तक हमरा शादी करबेलक हन, 6 महीना भऽ गेलै हन। है इएह सब हेबाक चाही। देखियौ अहाँ कहै छै पंडित जी नहि है ठकर, केना बेचारा के कहलकै 1 महीना में बियाह करा दे सब, आ 2500 रुपया लेलकै अभी तक बियाह नहि करा देलकै। भरि गाँव के लोक के तऽ ओनाहिते ठकैया पंडित जी। आँय? देखियौ जजमान, देखियौ जजमान, अहाँ सब जे कहै छियै मानली अहाँके बात, लेकिन हमरा अपन पंडित जी पंडित जी पर भरोसा या। कथी के भरोसा? आइ तक उ केकरो ठकबे नहीं केलखिन। अहाँके नजर में नहीं आ ठकनाइ है, दू दू गयाल से नहीं आ विश्वास। जजमान है? मानै छी अहाँके बात हम, अहाँ सब कहली अहाँके बात सुनि लेलियै। अब आबऽ दियौ पंडित जी के, आबै छथि घरे ना तऽ हुनका से सारा बात हम पुछबै। आ मिल जायत नहि हम डारि फाड़ि देब तऽ फेर कथी लए से देख लेबै हम, माँ छोड़बै देखू ना। पंडिताइन, जा। हम जाइ छी कल्ले माँ छै कहबै पंडित जी के 5000 रुपया हमरा दूरा पर दिया तऽ हम एहन पंडित जी से नहि पूजा पाठ करै छी, हम दोसर पंडित जी खोजि लेब। ठकहारवा पंडित जी से हम पूजा नहि करबै छी। जा। हे भगवान, हे राम जी, ई की हम सुनै छियै? आ हम पूछै छी तऽ कहै छथि कि नहि पंडिताइन, नहि पंडिताइन, आइ तक केकरो हम ठकबे नहि केलियै, केकरो ठकबे नहि केलियै। आखिर ठकै नहि छथिन तऽ एते कोइ लोक हमरा आबि के किया उलहन दै छै? आखिर पंडित जी कहाँ गेलखिन? जाइ तऽ हुनका पंडिताइन, अहाँ हमरा याद केलियै? पंडित जी अपने हाँ। कहाँ से एलियै? हम कहाँ देखलहुँ? अरे हम तऽ बड़ी काल से छी एते ठड़ा, लेकिन यहाँ हमरा नहीं देख पेलियै। की भेल? पहिले हमर किया हर एते सवाल के खिसियाल जवाब छी? दिअ यहाँ। किया एते खिसियाल छियै? कहिया हाँ। हर रोज जे हमरा आ आ के अंगना में लोग ताना मार के जाय है, बात कह के जाय है कि अहाँ के पंडित जी सबके ठकै छथि, अहाँ के पंडित जी एक नंबर के ठकहर छथि, की बात सही छै कि गलत? बुझियौ, यानी कि जजमान सब हमरा घर पर तक उलहन दै लगलै। आय बुझक, आ ई अखने बात जे के बात पंडिताइन के छै। कहि देबै तहन तऽ पंडिताइन हमरा पर बड़ पंडित जी अखने के बात छै, एगो महिला आयल छलखिन, एगो पुरुष आयल छला। हँ। की कहै छै? महिला कहै छलखिन कि हमरा से 5000 रुपया लेने या कहलखिन कि पूजा करवा देब। अरे। और हाँ, पूजा आइ तक नहीं हमरा करवा देला, 1 महीना भ गेलै पाइ लेला। और हाँ। उ बेचारा उ जजमान जे आयल छला पुरुष, से कहै छलै हमरा से 2500 रुपया दक्षिणा लऽ लेला, कहला कि शादी करवा देबौ। आँय, आ से वाला नहीं करवा देला हमरा शादी। ना लालवा तऽ नहि कहि रहल की? हाँ, ओकरे तऽ कहैत रहत, किया तऽ 2500 रुपया ओकरे से लेने छै। पंडित जी। आय, आय। आखिर लोग सब हमरा एना किया कहै है, किया कहै है? अहाँ एक नंबर के ठकर छियै। गांव घर में सब मौगी, सब मर्दबा, सब जजमान सब सब कहै है कि अहाँ के पंडित जी एक नंबर के ठकर है। की सही बात छै बात? पंडिताइन, पंडिताइन, एते तमसाइ कथी लै छी? आँय, हमरा बारे में सब जजमान आबि के कहलक ठकारे पंडित जी। हाँ। हमरा ठकि लैया। हाँ। छी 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 छी, राम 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 राम, सीता राम सीता राम सीता, इदम पुष्पम ताम्बू जथा भाग नाना विधि। हम आइ तक ककरो ठकबे नहीं केलिए, तो के जजमान अहाँ के कहि देलक ठकि लेलक हमरा? आँय, आइ एते दिन से हमरा साथे छियै, आँय, आइ तरीके अहाँ के हम कहियो ठकलहुँ ना? तो तब हम जजमान के केना ठकि लेबै? जब अपना पत्नी के हम नहीं ठकि सकै छी, जब अपना पंडिताइन के नहीं ठकि सकै छी, तो हम जजमान के केना ठकि लेबै? आ हमरा तऽ कहियो ठकि नहि सकै छी पंडित जी, अहाँ सोचबो नहि करब सपने में। अहाँ छी बहुत बड़ा होशियार, तऽ ओहिसँ बड़का 64 हम अपने छी। हाँ, अगर अहाँ में ई मत या तऽ एक बार ठकि कऽ देखाउ हमरा, देखाउ ठकि कऽ। हमहूँ सरकार अहीं के परिवार छी। इएह बात राखि के तऽ हमरा बड़ा खराब लागैया, कोइ जे हमरा चैलेंज कऽ दैया तऽ बड खराब लागैत रहैया, बड खराब लागैत रहैया। अब देखक हम अपना कनियाके केना ठकै छियै। जब एते गोराके ठकि सकै छियै तऽ अपना कनियाके केना नहि ठकि लेबै? हम केना नहि ठकि लेबै? अहाँके नहि ठकब, अहाँके नहि ठकब। कहलहुँ सोचबो नहि कि करब। बुझियौ, जजमानीमे हम पूजा करबा रहल छलियै आ से देखियौ अहाँ याद केलियै, हम चलि एलियै। हम कनि जा रहल छी जजमानी करै। ठीक छै। जा रहल छी, अहाँ घरे पर रहब, घरे पर रहब। सब भरि गांव के जजमान सब, भरि गांव के लोग सब कहे पंडित जी बड़ा ठकर है, बहुत बड़ा ठकर है। देखै छी तऽ हमरा केना ठेक पाबै छै। पाहुन केना केना आबऽ के भेलै? बाबूजी बात एहन छै, अपने गाम के बगल में आयल छलियै पूजा कराबै लए। अच्छा। तऽ कहलियै लग में सासुर यऽ, कनि सासुर से भेने आबै छी। नहि नहि, ओ तऽ बहुत बढ़िया सासुर से केलहुँ। भेने आबै छी। हाँ। सरोजनी जी या सरोजनी जी से मिल लेब आ ससुर या ससुर से मिल कहलियै के अपन चलि हमर जायब। ननद केहन छथिन? ठीक छथिन ना? की ठीक रहतै, की ठीक रहतै? समस्या समस्या छै। समस्या कथी छै? भेलै से? बड़ा समस्या छै। की? की कहियन बाबूजी, काल्हि खुना हिनकर बेटी भात पसबै छलै। हाँ। हाँ। भात वाला टोकना सोझे प्यार पर गिर गेल। पैर पर खसि पड़लै? लहरल मार छलै, प्यार पर जे गिरलै ढलम ढाल भऽ गेलै प्यार। अयो। अयो पा, अयो पाहुन, कि एको बेर फोन तोन कऽ कऽ हमरा कहलहुँ आ कि बाबूजी एना एना भऽ गेलैया? की कहियनि हिनका सबके, की कहियनि? कहलियनि ससुर बूढ़ यऽ, बूढ़ यऽ, ओकरा कहबै टेंशन से किछु भऽ जेतै, ताहिके चलते हम कहलियै नहि कहियै। तऽ आइ जे कहलहुँ हँ तऽ हमरा टेंशन भऽ ने गेल। अच्छा कोइ बात नहि, तऽ आबि कऽ भेंट घाँट कऽ लेथिन। अखन ठीक छनि हिनकर बेटी, ठीक छै। ई पूजा करा लेलखिन? हँ हँ। आँय? हँ। अच्छा ठीक छै, तऽ संगे चली। नहि नहि नहि, हम कनि जेबै जजमान ओतऽ जेबै। हँ। दक्षिणा तक्षिणा जे देतै से देतै। हँ। आ ओ लऽ लऽ के आ तकर बाद हम। कहलियै पाहुन। तऽ हमरा तऽ बड़ फेरा छै, ई आबि के भेंट कऽ नहि लेथिन। नहि, हँ, अहाँ अहाँ जाउ, अहाँ जाउ। अरे रहे देथिन ना, आइ भर रहथिन, काल्हि चलि जायब यौ पाहुन। नहि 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 नहि, जजमान हमरा खोजैत हेतै, कहैत हेतै पंडीजी कहाँ चलि गेलखुन, कहाँ चलि गेलखुन, ताहि दुआरे हम सहिए बात कहै छथिन। जाइ छियै जजमान से दक्षिणा तक्षिणा लऽ के जे जे हाथ जेतै तऽ हम लऽ के आ तकर बाद हम अपना गाँव जेबै। अच्छा। बाबूजी हँ। हिनका हेतै बेटीके मुँह देखैके तऽ आबि के देख लेथिन, भेंट घाट कऽ लेथिन। हम अच्छा चलै ठीक छै, ठीक छै। कहलियै बड़का कनिया, टेंशन भऽ गेलै कनिया। बाबूजी, केना ओ दाइ के मार गिर गेलै। हमरा आब रहल नहि जाइ छै। हँ, बेटी हमर केना हैत नहि हैत, कते पाकल छै नहि पाकल छै, तो घर दुआर देखिए बुझल। आ हम गेलहुँ आ जिज्ञासा कऽ कऽ देख कऽ आ हम तुरन्ते वापस अबै छी। अच्छा ठीक छै, हँ, तुरन्ते रुकता के जाथिन। हँ, ठीक छै, तो घर दुआर देखिए। हँ, फोन करथिन। पंडिताइन, हँ। एहिमे स्याउ यऽ आ केरा यऽ, जुबता के राखि देबै आ किछु अथी सब है, कनि सीधा पानि सब है, राखि देबै निकालि के। जाउ। ठीक छै, बैठू कनि, चाय पानि बनेने आबै छी। जाउ। की बताबू अहाँके, आइ अहेंके नैहरा के तरफ गेल छलियै पूजा करबाबै लए। हमर नैहरा तरफ? हँ। अच्छा, तऽ हमर बाबूजी से भेंट नहि कऽ लेलियै? हँ केलियै ने भेंट। अच्छा। बाबूजी से भेंट केलियै, घर पर जाके भेंट केलियै। अहाँके भौजाई छल, अहाँके बाबूजी छल। अच्छा। हँ, सबसे तऽ भेंट की घाट कऽ कहलखिन केलियै। हमर भौजी, की कहलखिन हमर बाबू? बाबूजी के तऽ बड़ा सीरियस हालत खराब यऽ। सीरियस हालत खराब है? तऽ की भेलै से? अब कहाँ उठि बैठ होइ है कन बुढ़वा के। उठि बैठ नहि होइ छै? ना, उठि बैठ कैले नहि होइ छै। की भेलै से? ए, की भेलै? हाँ? बात यहाँ छै पंडिताइन कि यहाँ के बाबू चर में भैंसी चरबै छलै, बुझलियै? हाँ। भैंसी चरबै छलै, एकाएक एगो पारा आबै छलै उधर से आ केना कऽ के ने भैंसी रमकि गेलै। भैंसी पर बैठल छलै बुढ़बा, आ भैंसी जे रमकलै टांग में रस्सी बुढ़बा के फंसि गेलै आ राह के गिरलै बुढ़बा, टांग टूटि के दू फाँक भऽ गेलै। हाँ, बाबू। हाँ। लेकिन ई बात हमरा कोई फोन कऽ के कहाँ कहलक? उएह लए तऽ हम खिसियलियै, कहलियै एको बेर किया नहि बतेलखिन, हवे स्टील लगा लेलखिन। लेकिन हमरा एको बेर बाबू ने भौजी ने कोई ने फोन कऽ के हमरा कहलक। कहलक पंडित जी। आय। कहने चलो जल्दी से हमर नैहर। नैहर? हम नैहर चलो, हम बाबूजी के देखबै। जा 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 पंडित आइन, बैसू ना, बैसू ना। अरे कोनो ताजा घाव है, आइ 5 दिन भऽ गेलै बुढ़बा के पैर टूटला, स्टील लागल छै, अब ओछाइने पर सब किछु होइ छै ओकरा। 5 दिन भऽ गेलै, 5 दिन में एको बेर बाबूजी के हमर ख्याल नहीं एलै। आ कहलियै कि जेबे करब भेंट घाट करै लए, आब कनि हम आबै छी पहिले चौक पर से कनि पान खा के आ तुरंत आबै छी, बुझलहुँ? आ तकर बाद अहाँ जाइत जायब की? ठीक छै। आ नहि हैत तऽ हमहूँ साथे चलब। हम चलियै, जाइ छी, जाइ छी। तोरी के नहि तऽ हमर कनिया हमरा से चैलेंज केने छलै, कहै छलै हमरा ठैके नहि सकै छी। आब देखी तोरा केहन के ठकलियौ कि आइ ठकानमे फँसि गेलही ना। अंदर से मन बेचैन होए लागल, जेना लगे है कि जाकर झट से बाबू से मिल लेती, झट से बाबू से मिल लेती। गए फोफी चा गए, गए फोफी। बाबू, बाबू। रे की भऽ गेलौ तोरा गए फोफी? बाबू तोरा की भऽ गेल? गे तोरा की भऽ गेलौ? हम तऽ कहने छी कि बाबू के पैर टूट गेलै तेला बाबू किया कहने छै? गे देखियौ कतऽ। बाबू केहन काम तू करै छ? बेटी छियै हम, हमर साड़ी तू के उठाबै छ? गे देखै छियौ जे कतऽ चुप मार। रह तू, चुप रह। कह बाबू। हाय हाय हाय, ई की करै छ गे? की करै छ? बाबू देखिए तऽ कतऽ स्टील लागल छै। स्टील? हाँ, तोहर पैर ना टूट गेल, तोरा भैंसी गिरा देलका। हमरा? हाँ। अरे हमरा भैंसी कहिया गिरा देलकै गई? आँय, आ तोरा जे भऽ गेलौ ई अथी मारसँ जे पाकि गेलही आ से कनि देखा तऽ कते पाकल छौ। बाबू बाबू हम हँ मार से पाकि गेलियै हो गई बौआ। टांग में? हाँ। कहाँ बाबूजी कहाँ? गई कथी ला झूठ बजै छै? बाबू कथी झूठ ला? नहीं बजै छै, पहिले तू बैठ, बैठ तू बैठ। अब हम तोरा से झूठ कैला बजब? अब तोरा कह तू हमर बाबू छ, हम तोरा से झूठ कैला बजब? अखनो झूठ बजै छै तू, अखनो झूठ बजै छै। गई पाहुन गेल छलखिन। हाँ। बुझलही ना, तऽ तोहर हाल चाल पुछलियै। हाँ। तऽ कहलखिन कि अहाँके बेटीके तऽ हालत बड्ड खराब अछि, भात पसबै छलै ने से पूरा भात वाला हंडिये जे छै से उलटि कऽ पैर पर खसि पड़लै, से जांघसँ लऽ कऽ नीचा तक पूरा पाकि गेलैया। हो यानी कि ई कहलखिन पंडीजी नहि हमरा और बाबू से अते बड़का झूठ। अच्छा बाबू ई सब बात छोड़। हाँ। पहले ई बताबा तोरा टांग में कते स्टील लागल छ? हमरा टांग में? तोरा जे महींस गिरा देलक ऊपर से तो तोरा स्टील कते लागल छ? गई पगली तो कोनो सपना देखने अभी, हमरा किया स्टील लागतै? आ कोन महींस आँय, कोन महींस के गप करै छै? हे भगवान, बाबू के हमर टांग नहीं टूटले न स्टील लगले, एकर मतलब आबि कऽ हमरो अंगना में ठेक लेला ना, हमरो ठेक लेला। गई की बुद बुदाइ छै? गई महींस तऽ 2 महीना पहिने हम बेच देलियै। आँय महींस छेबे नहि करै तऽ कोन महींस हमरा पटकि देता, टांग हमर टूटि जेतै? के कहलको ई सब बात? बाबू तोरे पाहुन गेल छलखिन अपने गाँव दिसन जजमानी में, तो उम्हरे से एलखिन तऽ पुछलियनि, हमरा कहलखिन कि अहाँके बाबू से मिललो, हाल चाल पुछलहुँ, तऽ हम कहलियै केना छथि हमर बाबूजी, तऽ एना एना बात कि अहाँके बाबूके तऽ पैर टूटि गेल यऽ। गई दोसरा दिया कहने हेतौ, हमरा दिया नहीं कहने हेतौ, बुझली ना, दोसरा दिया कहने हेतौ। अब ई सब टेंशन छोड़। हाँ ई सब, हाँ बड़का टेंशन हमरा दूर भऽ गेलो, बड़का टेंशन। हाँ, एकर मतलब गांव घर के लोग सब सही कहै छलै कि अहाँ के पंडित जी एक नंबर के ठाकर या। जब हमरा एहन 64 मुगी के ठकि सके हाँ तो दुनिया वाला के अनेरो कते ठकने होते। लेकिन कोई बात नहीं पंडित जी, हमरा ठकलो हन ना, हमरा ठकै के सजा तो अहाँ के जरूर मिलत। पंडित जी का छोड़बै नहीं, बदल 5000 रुपया हमर बुरा लेलक, हमर रुपया नहि दे बजर खसुआ पंडित जी। हमर 25000 ठकि लेलक। बौआ हाँ। दिअ एक डंडा। अखे तऽ कम मुया फुटलिया। छोड़बै नहि बाबू, बाबू सबके पाइ दे, सबके पाइ दे देबो रिटर्न। बढ़िया छै, जते सबके ठकने छै सबके ठकै के मजा चखबै छै, सब ठकै के मजा। बचा लिया, किया बचैये? बचा लिया, किया बचैये? बहुत बड़का अते गलती जे केलियै। सबके अहाँ ठकलौ पंडीजी, आँय। आ सबके तऽ सबके हमरो जे आके ठकि लेला ओकरे सजा छै। आँय। केहन लगलै मजा? मजा में सजा मिल गेल हमरा। अच्छा। सजा मिल गेल। अच्छा। अब यहाँ नाना न मारा तऽ एहन गलती हम करी, एहन गलती करी। हमरा सबके बौआ। पैसा के देतै? बौआ। हाँ। कहलियौ तोहर 2500 रुपया हाँ, छलौ। 2500 से। अच्छा अच्छा ठीक छै, तोहर पैसा मिल जेतौ। ठीक छै। अहाँके कते छल? 5000। 5000 रुपया। अहूँके हम दऽ देब। ब्याज पर उठा कऽ देन छली बजर खसा। तऽ कहिया देबै पंडीजी? अहाँ तोरा- 5000 रुपया हमरा देबै। तोरा हम दऽ देबौ। हाँ, हम लऽ कऽ देब अहाँ सबके। ठीक छौ, हम छोड़ि दै छियौ। नहि तऽ हम सब फाड़ि देबै, हम नहि देलकै पैसा तऽ। आइ रौ। हाँ। हम की सजा दिए? आइ की भेल अहाँके? हमरा ठकलौ ओकर सजा की दिए? हमर बाबू के टांग में स्टील लगल छै, टांग टूटल छै। हमर बाबू के जाकर ठकलिए कि अहाँ के बेटी के ऊपर भात के टोकना गिर गेल, टांग झरक गेल छै। कहाँ झरकल? देखा दो कहाँ झरकल छै? आ पंडित आइन गलती भऽ गेलै। गलती भऽ गेल, हम मन न करे तू ठक गलती भऽ गेल। रौ बा। शुक्र करू कि घर वाला छी से छोड़ि देली। ए पंडित आइन जे गलती केलिए ओहिके सजा तऽ मिल गेलै हमरा, ओहिके सजा मिल गेलै। आँय अब नाना ने मरे दर्शक बंधु कि ठक ठठेरी वाला काज करी, हम ठक ठठेरी वाला काज करी। यौ दर्शक बन्धु, देखलियै ठकहरवला काज केलियै। आ देखियौ आइ मुँह कान भसका देलकै ने जजमान सब मिलके। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब, एहन गलती कखनो नहि करब ठक ठठेरीवला। आइ देखियौ जजमान सबके तऽ ठकबे केलियै, एतऽ तक कि अपना बहुके आ ससुरके तक नहि छोड़लियै, ओकरो ठकि लेलियै। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती नहि करब, नहि तऽ अहिना मुँह कान भसका देत। हमरा तऽ मुँहे कान भसकेलक, अहाँके तऽ मारिओ सकैए।